प्रणाम मिथिला। आइ अंशके लंच बॉक्समे हम बनेने छलहुँ हँ गुड़ पूरी, लेकिन वीडियो पोस्ट करऽमे देर भऽ गेल कियाकि तबियत ठीक नहि छलै। चलू कोनो बात नहि, फॉलो लाइक एंड शेयर जरूर करू। आओर गुड़ पूरी बनेनाइ स्टार्ट करै छी। गुड़ पूरी हम आटासँ बना रहल छी, यानि गेहूँके आटासँ। तऽ गुड़ पूरीके लेल सबसँ पहिले अहाँके जते आटा चाही आटा लऽ लेब। हम 3 गोटाके हिसाबसँ बनेलहुँ हँ, यानि जे छै से 25-26टा पूरी। ओहिमे कनि सौंफ ऐड कऽ रहल छी। गुड़ पूरीमे सौंफसँ बहुत नीक स्वाद आबै छै। एगो बर्तनमे कनि पानि धऽ कऽ आओर एहिमे जे छै अपना सब ई गुड़ लेलहुँ हँ, जेकि हम नॉर्मल स्मार्ट पॉइंटसँ लेने छी, बढ़िआँवला गुड़ छै। एकरा एहि तरीकासँ फोड़बै, एना फोड़बै तऽ छिड़िया जेतै, तऽ हम कनि प्लास्टिकमे धऽ कऽ आओर बेलनके सहायतासँ एकरा फोड़ि लेलहुँ हँ, जाहिसँ कि गुड़ आरामसँ मेल्ट भऽ जाय। आओर भोरका टाइममे तऽ समय बहुत कम रहै छै ओहिके लेल। आओर एकटा आओर बात बताबी, गुड़ पूरी ऑलमोस्ट विलुप्त भऽ रहल है अपना मिथिलासँ। बहुत कम लोक एकरा रेगुलर बनबै छथि, खाइ छथि। तऽ देखियौ, एकरा एहि तरीकासँ पानि गरम होइते छलै, ओहिमे धऽ कऽ गुड़के पूरा पिघला लेब। जहन गुड़ पूरा पिघला जेतै, कनि देर एकरा ठण्डा हुअ देबै। ओकर बाद आटामे कनि हल्का सा रिफाइन तेल धऽ कऽ आओर बारी बारीसँ एहिमे जे छै से गुड़वला जे पानि छै से धऽ कऽ एकरा खूब नीकसँ आटाके सानि लेब, कियाकि आटामे कनि मेन देलियै तऽ पूरी कनि खास्ता बनतै। आओर गुड़ पूरी खास्ता रहै छै तऽ खाइमे नीक लागै छै, कुरकुर करैत रहै छै। तऽ हमर आटा सना गेलै खूब नीकसँ। आओर आटा सानि कऽ एकटा कढ़ाइमे तेल धऽ दै छियै आओर ओकर बादमे छोट छोट पूरीके बेल कऽ आओर एकरा छानि लेब। गुड़ पूरी छनुआ बेसी नीक लागै छै, तेँ हम छानि रहल छी। आओर अंश आइ सरप्राइज भऽ गेल, मम्मा अहाँ की बना रहल छी, की बना रहल छी? कियाकि आइ तक हम ओकरा कहियो गुड़ पूरी नहि देने छलियै टिफिनमे बना कऽ, तऽ बहुत एक्साइटेड छलै। आओर देखियौ, हम बारी बारीसँ पूरीके छानि लेलहुँ हेँ। आओर तेल कनि बेसी गरम भऽ गेल छलै हमर। भोरका टाइममे इम्हरो देखऽ पड़ै छै, अंशोके देखऽ पड़ै छै, ताहिके लेल। तऽ एनाही कऽ कऽ हम हाँइ हाँइ कऽ कऽ अंशके जे छै से गुड़पूरी छानि कऽ दऽ देलियै। अंश तऽ बहुत एक्साइटेड छलै जे गुड़पूरी केहन लागै छै, पप्पासँ पूछै छलनि हेँ। तऽ ओकर पप्पा कहबो केलखिन कि आब कहाँ केओ गुड़पूरी बनाबै छै, चल आइ गुड़पूरी भेटत खाइ लए तोरा टिफिनके बहाने, से चीज बहुत नीक लागै छै। तऽ देखियौ, अहाँ सबके वीडियो केहन लागल कमेन्टमे जरूर बतायब। अंशके हम अचार सने आमके जे छै से पैक कऽ कऽ दऽ देलियै छलियनि हेँ टिफिन, आओर अंश खुशी खुशी चलि गेल। अहूँ सब बनाबू आओर यूट्यूबपर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करब। जय मिथिला।